उजागरपुर वाले का उजागरपुर वाले माले वाह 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 निकल बाप के खून पीला देता कैला ये हम का कैले छी सिट डाउन बड़ अंग्रेजी धरै छी सिट डाउन गिव 500 साहब तो एक बात किया कथी कहै छी हमरा अरे बा हम बोले छी अंग्रेजी में तू नहीं बोले छी का बा बेसी पढ़ल है अंग्रेजी झाड़ै छी सुन ना 500 रुपया लाटा कतऽ से किरनी बेच कऽ किरनी बेच के नहीं रहिया करे देबो ना 500 रुपया ला न तो केकरो से पैसा ले ले ए हम 500 रुपया पैसा लऽ लियौ ने जेना तू सधबै छे तेना हम कर्जा लऽ लऽ के उठा के लियौ आधा रुपया लागी दियौ तोरा कई भाई बस तू के दारू रुपया लागे दोनों निकालेबा इनका जल पीबे की जल घर में कल अथी सुखा गेल हो जे नहीं पियाई वही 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 घर के कल में आयरन है आयरन है। आयरन वाला तो फेफड़ा में दागी पकड़ ले आ दारू पिए छै तऽ फेफड़ा में दागी पकड़ी जा छूट जाय हम अभी हमरा कन के मन के लागल मौगी तू हमरा दे दे न तो बेसी चढ़ दे तू तो बेरू कह दे दिक्कत हो जाओ कथी के दिक्कत होती हमरा ये नहीं देबे नहीं नहीं देबे नहीं कत कत से हम पैसा जमा करते तोरे दारू में उड़वा लागी हाँ, दियो गोल गोल लगे चुके गोर नीचा में है गे केना छियै जे बियौता छी हमरा बियौता छै एकर मतलब कथी गे केना छियै जे हमरा तू सिन्दूर दऽ के लाइ छै ने ए। जा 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 गलती आ तोरे सिन्दूर दऽ के लाइ छी ने हाँ तो कैला है जो माटी कोई छी दरवाजा के नहि देबी नहीं साचो नहि तू मर जा नहीं देबो सुन ना है हमरा केना दुन मन करिए बात बुझ न तू केना दुन बार मन करियो कि ना चल दो हॉस्पिटल में आ पानी चढ़वा लीहे के पानी चढ़वे वाला बात ना है पानी पिए वाला बात कर हम भाग जा तोरा हम एक एक रुपया घर में धरू जमा क क का तोरा हम दी उर्वा लागी ले मर्दबा उर्वा कमाई में सके ना खाई में हटैया नहीं चल हमरा सामने से जा कैला जा नहीं नहीं मैं पड़ जा जा तोरा ला बैठू के चाल कैला बजै लगा जा जो जो कहनी हम अगे मैं सच्चो के चल गेले हो बा हम झूठो के कहले हम मगर ना दे जोक पर चल गेले चल नहीं जाता चल ले नहीं देबी नहीं ठीक है जो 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 ना कोनो कोनो उपाय तो हम लगा लेबी सार के ना जाओ चाहे जी टोला पड़ोसा में देखबे कोनो तकरो तो माथा पर हाथ फेरबे मौगी तब नहीं देते कनिके में लाग गए थे सार कौन पानियो फेंट के न देलकी आ पूरे ओरिजिनल दऽ देलकी हो बाप ए काम धाम होता कि नहीं कि ओये झपलाइत रहब काम नहीं है घर उठू ना कांचे नींद में जगबे तो मुर्गी कांचे नींद भैया कोन पहाड़ तर लगा उहे ऑर्केस्ट्रा देख के लगा छोरी सब के डांस देख के लगा हम कम सुंदर छी हमरा देखला तो तोरा पास टाइम नहीं रहै हो बहु लागी तो टाइम नहीं रहै हो आ उ ऑर्केस्ट्रा में जे छोरी सब नाचै है ओकरा देखला तोरा करे जा कटित रहै हो तो वही में कुछ और मजा रहा है हाँ, बाप रे बा छोट छोट कपड़ा पहनने रही से मजा रही है आय हमहू थोड़ी देखा जाइ छी हम ढोलकिया के देखा जाइ छी बात बुझ ना ढोलकिया के कहिया ऑर्केस्ट्रा में ढोलकिया आबै है कब तक कोन गाँव में नहीं डीजे वाला के हम देख गेल डीजे वाला के देख के कथी भेटैया आय तो हम कथू मेलन देख नहीं जाओ तो हम नहीं जाओ हम घरे में जिंदगी भर रहू हम खाली घरे के काम काज करू तो जो पाइख बना ले उड़त रही है पाइख कैला अपना ऑर्केस्ट्रा रहते कोनो गांव में तो उड़ जेते ऑर्केस्ट्रा देखला अन त भरि रात सुतते ओइ के बाहर कोनो काम दूर में तोहर बाते नहीं सुनबे हम जो हटा के my गे यो मुर चीरा को कहिया जा अपनी की कहले या छियै आ दुए दुए बजे कथी भेलै आब एकरा एगो पी कर निकलले तो दोसर पिया कर अइलै ना कहली कनिया कनिका 500 रुपया के हेल्प करा दे हमरा लग कत चले 500 जे नटुआ नाच देखे ते से उड़ बजाई ओकरे ला होते कि ना आ छोड़ा ले रूपचंद के बात छोड़ा तो सपना कुशलिया में दे 500 रुपया हमरा ले एक रुपया नहीं आए कह तो माय मारे अहाँ के माय मारे हमर माय के ला मार आ त तब दे दा भैंसुर छै भैंसुर के लिए आए दा हमर माय मारे तो दे दा 500 रुपया हा कनिया बस जरूरी है भैया पी के ते नहीं आता घोंघास करू लोग ईमानदारी तोरा दे देबो तोर पैसा नहीं बुरब हम जमा जम कथी करू एगो हमर दस रुपया गेलै तऽ ई दस रुपया अयलै आ एकरा जे हम अगर पैसा देलियै तऽ हमर पैसा बुरले बुरले आ से 500 एक रुपया तऽ हम देबे ने करबै कनिया कथी फुसुर फुसुर केकरा जोरे बतियाइ छ? आत्मा जोरे फुसुर फुसुर करती, हमरा ले 1 रुपया नहीं है, जाओ थो दस। हाँ कनी, हाँ एते बड़का जाय जे जुर्म न करा हमरा पर के 500 रुपया जा ने तो हम दे देब, क्रिया खाइ छियो। भैया हमहूँ क्रिया खाइ छियै, हमरा लग नहीं है। ए, हमर उछनरपुर वाली उसरन भजा विश्वास करा ना, यहू से बड़का क्रिया कहियो। हे दीदी के लगा कर जमन से नहीं बात होत, अरे ऐसा जाओ ना, हमरा नहीं तो नहीं है। तोरा दीदी सिवा हमरा के है? न दई न दिया न बाल न बच्चा न बाप न मतारी, सब चीज वो है तो ओकरे लगा के क्रिया न करबे। हाँ ये घोंघा उच करबे, हमरा ला फूटल कौड़ी नहीं है। नहीं देबो? हबे नहीं करे। नहीं हो तोरा घर में? नहीं। ठीक है, अल्लाह सारा ये मन जतरे खराब है। कहिया अभियो कहै छियै दादा 500 रुपया। 5 रुपयो नहीं, 5 तोरा पैसा। लागी 500 रुपया कोनो भारी बात नहीं हो। जाऊ ना। जा ना तो जेबे करै छी कि नहीं देबा तऽ कथी भऽ जेतै, कोनो हम मरि जेबै से? आँय? अपना होश में अबे न करे, आरो 5 से चाही, फेर ऊपरी से खुला दारू पिया के लागी। एकटा ओनी मर गेलै कि जाना गेलै भैया को कोन लत लागि गेलै, एकरा सब जब पैसा दू ना तो हम बिलैट जाए, एको रुपया हाथ में नहीं रहल। हे भगवान तोरा हम गोर लागे कहै छियो, हमरा तऽ देला एहन घरवाली, लेकिन कोनो एहन मनुष्य के हमरा सन घरवाली नहीं दिया। तो सार रात पीटेते, दिन पीटेते, बेरिया पीटेते, सार ओही में ओकर प्राणवा चलि जेते। ओ की बात है रूपचंद भाई, कथी भेल है? का कथी कनी मौसी के याद आ गेल गा। ए मौसी के याद आ गेल? हाँ। आई हो एकटा बात पूछियो। कथी? रात खन देखलियो तोरा स्टेज के अगाड़िए में से सीधे पंसहिया उड़ब हो। तो अरे बा अपन कमाइल थोड़ी है हमर। तो ससुर के दल ढौआ है, सार के धागा फूकै छियै। ए उहे हम कही कि रूपचंद के भाई के पास कत से पैसा खूब के देने दनादन। ओ हमर बाबू मर गेलै ना। हाँ, हाँ। हमर ससुर जिंदा है। हाँ। आ उहे बलदिया में नौकरी ओकरा। ए अच्छा। 1 महीना में हमरा लागी स्पेशली हाँ। 25,000 30,000। ए तै दुआरे। लेकिन एक तो बात हम कह दै छियै रूपचंद भाई, हाँ? अभी तो बड मन लगै छै ढवा उड़बैत, हाँ। लेकिन घरो परिवार पर ध्यान दह, बाल बच्चा हो तो काल्हि भी ने ओकरा लागे। हाँ भैया। तोरे खोजै छी यार। ए तू रात से बेपत्ते छा। भोर में कहीं मारली ना सब। फिर भोर ने पी ले लगा। भोर में आली ना ऑर्केस्ट्रा देख के। मार दे तू और, लेकिन आदत बड़ खराब हो। सुन ना कथी कर लियो? कर लियो कथी 500 रुपया काम चला देता, बड़ जरूरी है। गेल चली परिवार ला तोहर नहीं दिल कोई परिवार। 500? हाँ, 500 रुपया काम चला दे ना खाली, खाली हमरा दे देबो। सुनो ना, हमरा ला नहीं, हमर भैया से पूछ। हमर? हाँ। देता 500 रुपया लाता। हम दारू तारू पिए लागी ढौआ नहीं दै छियै। ए, ए, दारू कौन सार पी रे? तो- दारू को, तो दारू कौन सार पी रे? दारू नहीं पी है। ए, तो दारू तो कथी ला मंगी ढौआ? बुद्धि जाल। बुद्धि जाल पीता है। बुद्धि जाल। बुद्धि जाल। जरा फेंटा नहीं हुआ, हाँ। फेंटा हुआ, स्प्राइट हुआ, कोका कोला हुआ, तेने दारू में बुद्धि जल है। कोनो बुद्धि 500 रुपया किन के मांग तू तो तो। 500 रुपया मात्र बुझा ना, उ एनर्जी बढ़े, रात में एनर्जी घट गेल नेस्ते नेस्ते। तो रूपचंद भाई, हैं? हे हमरो संग में नहीं, हमरो बहू से मांगे पड़ते। ए, कहे, कथी कहे जो? कहे नहीं, हमरा बहू से मांगे पड़ते। मैं मार जाके, मार जाके, मार। 500 रुपया बोल दे, मार, मांग के। हे, रुपया। हे तो ढौआ जेबी में धके हम घूमे छियै। या रूपचनवा उड़बैत रहे रात में, तो रूपचनवा से मांगा। जा, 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 हाँ, जा, हम नहीं एहन जाबो काम ना, नहीं जा, करै जा। छी। ए, एकरा जोरे संगत के ला करै, करा? हम चले बैठल, उ सारा अपने चले लेगा। सुन ना, हैं? 500 रुपया के हमरा बड़ जरूरी है, के कोनो उपाय कर ना यार। हो भैया, हमरा जते रह रात में हम सब उड़ा देलिए। एक परिवार ने देलक हमरा। हमरा परिवार लगल छला? तोरो परिवार लगल छला, हम अपनो परिवार लगल छली, नहीं देलक रुपया। हमरा मन केना दिन करे, व्याकुल जाके मन करे के, बुझल? कोनो उपाय सोच न यार, हमरा मन करे पागल भऽ जेतै कि उतरि रहल है यार, मन करे। अब तू तो सब बात बुझै छी। ओ, करे। तोरा घरे में है ढौआ। हमरा घर में? हाँ। ढौआ? हाँ। तू देखने छी? हाँ। अरे साला, हम देख- सब दिन देखै छियै तू ढौआ बाहर निकलित रहै, कखन तऽ भीतरी जाय, कखन तऽ चौरी में जाय, सब ए, जाय। ए, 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 हमरा घर है तऽ हम देखबे न करै छी, आ हमरा घर के ढौआ तू देखै छै, गजब बात करै छै यार। तोरा हम बताबै छियौ। करे। तोरा क्या सेंटी चाही से कह, ओहि हिसाब से तोरा हम पूर्ति कऽ देबो ढौआ। ए, हमरा तऽ सब दिन के चाही 3 सेंटी। 3 सेंटी? सब दिन। तो तोरा 3 सेंटी के बदला 10 सेंटी होता, तू हमर बात कर। 10 सेंटी? ता? केना के करे ए रूपचंद के फार्मूला से। फार्मूला ता का का भाई कहता ई एहन फार्मूला देबो तोरा कि सापो मर जेता लाठी नहीं टूटता। कल हम वाले चाहे छी कि साप मर जा लाठी नहीं टूटे। आ आ आ आ गजब यार। अच्छा आता आता दोस्त तू दोस्त छे भाई नहीं छे दोस्त छे तो तू हमर फार्मूला जे कहि देले ना हाँ। सब जाइ छै अजमा के आ तोरा देबै एक दिन पाटे। तू दोसर के केला लचबा हाँ हमरे लचला। हाँ रे हमरे लचला दोसर तो बेईमानी करे बेईमानी तू तो करे। सामने करबो बेईमानी। अग भाई हैं एना कर चल दिमाग लगावे चल तू तोरा जब देखबो तब घुसा देबो। अच्छा कोनो बात नहीं। अरे चल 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 आस्ते से चल। रुक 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 वाली गाना वाली जाए वाली दांत वाली भौजी रे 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 मौगी नहीं घरे। नहीं तू गमछा लावा गमछा लावा गमछा। हाँ हाँ हम कथी करी तो तू कौन घर में सुते छा? हम वो उत्तरवाड़ी के घर में। उत्तरवाड़ी में आते रह आदमी के देखते रह। ठीक है हाँ कोई यार तू तब तोरा कू कहबो के अच्छे हमार ये कोई चीज नहीं छोड़ेंगे यार गारंटी के साथ। भैया आज कोई नहीं अभी। ए कुत्ता जा रे जा जा रे कुत्ता जा रे सान। भैया आए भैया धरा धरा ऐसे से निकलो निकला निकाल निकाल रे निकाल। ओए ये ना रे ना रे ये दीदी ये उछाल वाली दीदी कनी हरदी दू ना हमरा। यो माये हरदी जा ये हरदी हम कथी दू यहाँ के हमर सब चीज बर्बाद भ गेल। ये कथी भेल? हम नहीं जाने चले दिन में तो कार अपना गांव में चोरी होई है। चोरी? जब तो घर गला चली रखने बेटी में सब पता भ गेल। ये दीदी तो दिने देखा रे केना चोरी भ गेल अहाँ के घर में। एक ही जाने गेलिए हम गेल चले चोरी मर्दा भाई आयल चले के केना। ये वाला गेट खुलले छै जमा गेल। आ ये दीदी सब सामान ल गेल। ये पूरा चीज नहीं रह देले कोरी बाकी लोग गेले नहीं लगले मर्दा बा के दारू पी के डील रही है। अरे बा कला ई कमर रोड के घर में कथी भेल कना कथी भेल? चोरी बा तो दारू पी के चक्कर में रह ना। कथी भेल? हमर सब घर गना चोरी भ गेल। चोरी भ गेल कहाँ त नहीं इनका घर में। हमरा घर में गहना चोरी भ गेल। दीदी के कोनो सोना चांदी नहीं है घर में नहीं पैसा है। सत्य कहिया लोग के नजर ने पड़े भाई द्वारा कोनो घर गला दे में नहीं लगबे। तू तो कैला कोने छै अब रे कोरी बा चुप लगी ना। अब गहना चोरी भ गेली त अब कथी कल्ला से चोर दे हतौ छोड़ दे हो जाय वाला धन चल गेलै त चल गेलै। ए जाय वाला धन त चल गेलै चल गेलै। आब हमरा बुझा तू ही चमर लेने देख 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 तू ही चलेना तू ही। ए अपना घर में कोई चोरी करता है? हां तू करबे घर के चल। हम तोरा पूछै छियौ आ कल्ला से चोरबा कर बर कोनी दारू के चलते कोई रोक सके है ई चोर। केहन बात बजै छ अपना घर में कोई चोर? हम तोरा पूछै छियौ मान ला ई कोन छै कनते कनते दांती लागि जेतै मर जेतै त कथी चोरबा कथी के जाइ कि हम रे कोरी बाबा ते हमरा नहीं बुझो। तो हमरा घर में के जानते बाहरिया लोग जेकरा घर में पेटिए में जानती कथी हम ही कह देलियै ना तोरी के झूठे के कन्ना रोड करने है। ए बारे हमरा सच बजा गेलै हो दादा। चाबी यही देने छियै। देखलिए दीदी हम कहली कि पिए लगी बोल करही बा तू केकरा से चोरी करबै ले से कह। कहले कि नहीं कहले? कह चुका कह दिमाग देल के से पूछियो ना। तोरे घर वाला दल के दिमाग रूपचंदवा के फार्मूला आई हमर घर वाला तो अपना घर में चोरी कला 12 रुपया हो तो कोई न चल तो खाली खाली दारू पीत रही है। कन्या रूपचंदमा इहे बुद्धि सब दै छौ लोग सब के आब। हे हमरा नहीं बुझल छल वो कहने वो अगर ई बात कहने है ना ओकरा चर्चा में हम नपलिए तो हमरा नाम नहीं लबली। अरे करही बा तू दारू चलते अपने अपने घर में चोरी अपने घर में चोरी करबै बे। कथी कहल है जब चोरी करे के सिखबा तो शुरुआत अपने घर से करा। My God अपने जाने बिका गेले करही बा। आ ये दीदी के मतलब हमरो घर में रोज चोरी करी है। हां करी तो हो तो कन्या जा देख घर में नहीं तो नियम मार तोरू ने घर भगले के हम देखै छियै कोनो सामान छोड़ देने। हड्डी टूट गेल गई। रीढ़ के हड्डी के हम कंठ चाल देबो कहीं लाग हमर। जा उतर उतर, ना तो घर में ढुकल नहीं देबो। सोना दुकान में जीत तोड़ तार को दी सोना वाला दिखा तो रुक रखे क्या, रुक रखे देख। तू जत्ता से आए हमरा लाग, निकल घर में से, निकल ना तो घर में हम तोरा ढुकल नहीं देबो करीब। गे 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 रो गे गे खोल लगे गे खोल लगे माउगी गे, हम अपने चोरी करब गई। सर कोन फॉर्मूला हम लऽ लेली रूपचनमा से, सर ओकर फॉर्मूला हमरा काल भऽ गेल। जाइ छियै दोकानमे, कहबै हौ दोकान वाला जे पैसा हो से हम तोरा दऽ देबो, हमर सोना चानी दऽ दे, मौगी नहि दिए घरमे घुसा।